कमला जी नहाई देबौ रे बौआ, आइ छै कार्तिक पूर्णिमा, भीड़ लगल होतै घाट पर रे बौआ, ओहो। लागल होतै बड़का मेला। ए गे मैं कता भीड़ लागल है गे? भीड़ लगल होतै घाट पर रे बौआ, लागल होतै बड़का मेला। है गे उंगरी ने छोली है गे मैया, छोली है नहीं तू अकेला गे मैया। है गे उंगरी ने छोली है गे मैया, छोली है नहीं तू अकेला। अभी ले लागल है तई घाटा पल, लागल है तई बलका मेला गे मैया। भीली लागल है तई घाटा पल, लागल है तई बलका मेला। आगे हाँ। मेला में हमला टिक टिक गोला वाला गाली कली दिया। हाँ रे बौआ। हाँ। पहले कमला जी में स्नान कर क तीनू माय बेटा, आ हाँ। तकर बाद त मेला घूमब ना, तब तोरा झिल्ली मुरही कचरी बड़ी टमटम चश्मा उश्मा सबटा खरीद देबो, ठीक छै? हाँ। आइ हम सोचलू धान कटालू। हाँ। से कमला मेला आबि गेल अथी करे ले घूमै ले। अरे चुप रहो, सब दिन काम काज लगले रहे छै। आइ छै पूर्णिमा के दिन, कार्तिक पूर्णिमा छै, त कमला स्नान नहीं करबी बेटा रे? ओ हाँ। कल बना तोहर बाबू के हरदम कामे काज देखाइत रहे हो। देखियो ना, आइ त मेला ठेला, बाप रे, तो खूब भीड़ लगते रे बाबू। अगे में? हाँ। अखन त कहाँ लागल है मेला ठेला गे? रे बेटा, अखन भोरका पहर छै ना, त एगो दूगो लोग छै, आ जब कनी और फरी छोड़ दन हैया गे में, हैया गे, हैया गे, कनी मनी लागल है मेला। हाँ, देखी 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 देखी। ई खाली देना। अरे अरे अरे, देखी, रे देखी बाबू। हैया गे में, ई डमरू डमरू। अच्छा। हाँ, ई तोरा हम सबटा खरीद देबो, पहले तू हमरा फेर नीक बदमाशी जिका करऽ कमला लगलही। स्नान कर दे, तेकर बाद तोरा सब कुछ जे जे कहबी से खरीद देबो, बुझलियै? गे उ जीप वाला गाली गे, ई वाला हैया देखी ना केते टा गाली है, देखा छी हैया ये। अरे अरे अरे। हाँ। अरे बेटा, तोरा हम सब खरीद देबो, तोहर बाबू पैसा लके यार होतो ना, बुझते? तू खेती बाड़ी में पैसा लगेबे कि हम एकरा सामान खरीद देबै? देखे देखे देखे, मेला में जादे हाथ बाबू खर्च कोई कर नहीं जाए। गाली देते हैं। चुप रह तू। आइयो। हाँ। हमरा दूगो चार गो धिया पुता है कि चार चार गो खरीदे पड़ता है? लो दक दर दुनिया में एगो बेटा है, एकरो से अखरमान पूरा नहीं करबा। खरीद दिए ना सब चीज, एलो सब पलंग दऽ खरीद देबै। देबै। चल बेटा, एलो चल। पलंग खरीद दियौ। पहले कमला स्नान कर ले, तकर बाद हम बेटा के सब कुछ खरीद देबै की। हैया गे में, हैया देखी ना गे, भोमा लेदी वाला पिपू गे। आँय? हाँ, हैया, हाँ देखी बजबै छै। हे, मैं गे, बोल के की गलबे बाबू के धोती में। अना का बजा दो। छोड़ पड़ जाए, अब बजबैया कैसे दे। रे बेटा, देखी त, देखी त। कान के तू पर्दा हमरा फाड़ दे। अरे तू बाप के धोती में की जाके पिफी बजेबी? उ त भोर के अपने रंग बिरंग के बाजा बजबैत रहै हो। ए, देखी ना बाबू त हमले एते त आए हम। जा जा जा। एगो चितै लाठी। ए, देखी, के फेर शुरू भ गेलै। ओकरा हो जो, देखी। कान पकड़ के उठाड़ दे। चाल बोलो हम उखाड़ दे। गे दैया के दैया, बुझा हाय, शांत रह। मोन बढ़ा देने छी। दुनू शांत रहो, घर बाहर दुनू एके रंग। आय, कम से कम बाहर शांत भऽ के तऽ रहू ना। बाबू के मुंह चमाइल के लाते नहीं तो हम कंचे गल में हाथ धो के पटक देबे। पूरा कान फाड़ देबो, सब बुझि ले। देखबा। एक बाप बजबे। अरे देखी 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 देखी, लड़ लिया लड़ लिया, भने मेला लगा दियो, ओते लगा दियो मेला। देखली गे मैं देखली। रे छौड़ा रे, रे बेटा रे, रे बाप हौ, एना किया करै छै? ई कोन बाप है? हमले एते टा बाप है। तोरे एते ता ऐसे की? हां, एकर मतलब कथी, बाप नहीं है? दिमाग खराब करे छै तू, बड़ तू बजेला हमरा। चल, ई सब रख। हमरा ई कली देना, ई कली देना। हाँ। बाबू हमर, सोना हमर, चलो ई अखन राख दो, पहले नहा लेबै ना, तेकर बाद अपन बेटा के सबटा सामान खरीद देबै। आ ओहो छोटका त की गाली बलका गाली हाँ, जबे, हाँ, जब तोरा लड़के। खरीद देबा, अपनो ला लेबै पायल, कान के झुमका, ई सब देखै छी कते नीक लगै है पायल सब, कान में का सब रंग बिरंग के छै रे बेटा, हम अपनो ला लेबै आ तोरो खरीद देबो की। हाँ, हमरा खरीद दिया, हमरा कंते खरीद दिया। आ, अखन तऽ रुक न, पहिले रुक न रे, हमरा एकटा बात के चल चिंता बाबू, भऽ हमरा रहल यऽ। पाइ दे न। आँय, ओना के तोहर मौसी के कहलियौ कि बहिन गे, सबेर सकल पाहुन के लऽ कऽ आबि जइहे, दुनू बहिन साथे स्नान कर, आ से देखै छी अखन तक देखै छी तोरा मौसी के आ मौसा के कहाँ रहि गेलै? मौचियो मौचा एतै? हाँ बेटा रे, तोहर मौसिया आ मौसा दुनू कोई एतौ, लेकिन देखै छी अखन तक नहि। बढ़िया लगते मेला में घूमे में। अरे मिलतौ तब न, अखन तक कहाँ एलै? गे कतनी मुली जब गे। देख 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 देख, ई छौरा के खाली अपने पड़ल छै। काली देना, काली देना। हमर बच्चा, हाँ। सब कुछ खरीद देबै हम, पहले मौसा मौसी के मिलत, हाँ, सब कोई मिलके स्नान कर लेब, तकर बाद जते तोरा मेला घूमऽ के होतो, जे जे खरीदऽ के होतो सबटा खरीद देबो, ठीक है? कखन हेतै मौची मौचा? वएह तऽ देखी ने, देखै नहि छियै रे बेटा। एक काम करै छी, रुक तऽ। की? तोहर मौसी के हम कनि फोन कर लितियै, नहि देखाइ है तऽ एक बेर फोन कऽ कऽ पूछि लै छी कि आखिर कतऽ ई दुनू प्राणी रहि गेलै। हेलो। हाँ हेलो दीदी। आइ गे तू कहाँ रहि गेलही गोर गे? लगै छियै। हाय गोर लगिया तू बाद में। आइ गे तोरा ओन्ना के हम कहलियौ कि गे बहिन कार्तिक पूर्णिमा नहेबै सबेर सकाल 4 बजे भोर में अबिहे, अखन तक तू नहीं आयल छी गे। गे दीदी की कहियौ, हमर भैंसी बच्चा दे देलकै या बाप आ पारी रे। बच्चा है के। गे गे भरि दिन के तोहर भैंसी बियाह हो, कहियो बकरी बियाह हो, कहियो गाय बियाह हो, एतबे होइत रहे हो कि तोरा घर में सब दिन? गे दीदी ओना नहीं बोलही, पता हमर भैंसी लक्ष्मीनिया छै, आइ पूर्णिमा के दिन बच्चा देलकै हन। हाँ बुझलियै, पूर्णिमा के दिन पारी बच्चा देलकौ ने, तऽ अतऽ आबि जो कमला का छठिहार अतै कर लिहे, बुझले? गे दीदी महींस के छोड़ के केना आइयौ? गे दाय गे दाय गे केहन बात तू करै छी गे? आइ गे देखियौ हम कमला कात चलि आयल छी बिरुआ घाट आ तू अखन तक नहि एलही। आइ इंतजार कर छियौ तऽ बैठ कऽ, छौड़ा कौलत केने है कि मौसी कखनी एतै, मौसा कखनी एतै, आ तू अखन तक नहि एले हँ। अभी के नहीं अभी तू जल्दी आ ना, अतै इंतजार करै छियौ। अच्छा ठीक हौ, हम आबि रहल छियौ, तुरन्ते आबै छियौ। हिनका कहै छी चलै ला। जल्दी से निकल कर जल्दी से आ, इंतजार कर छी, तू सब आबी तब सब गोटे साथे नहायब। ठीक है ठीक है, आ रहल छियौ, तू जल्दी आ। टेंशन नहि, हम तुरन्ते चलि अयबौ। ठीक छै। की काल को गे, की काल को मौची मौची? रे बेटा मौसी के ना राते में भैंसी बिया गेलै, तै दुआरे कनी लेट लागि गेलै। आबै है मौसा मौसी आब। ओ चे बात है। हाँ हाँ आबै है आब। आब तब तो चिंता सब गोटा एके बेर नहीं एबै। हाँ। मेलो घुमबै, हम मौसी के कहबै हमरा कली दै ला ई चॉप। सब किछ मौसी खरीद देते, सब किछ खरीद देते, बुझला? देखी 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 फेर चल गेलै, फेर चल गेलै। गलम गलम कचली चप चना है, चॉप चप चना है, हमरा खाली देना में आगे कनी हम खेबै। बेटा रे तू यहाँ कही, तू यहाँ कही त अखनी पूर्णिमा के स्नान करेलिहे ना, आ बिना स्नान के ध्यान के ने तू खा लेबही त केहन लगतै? हमरा नीक लागे खेबै तब ये। ओही चाइल पर, ओही चाइल पर तोरा पहिले लेबही तब ने खेबही, पूजा पाठ करे छै तब खाइ छै। आ नहि हम पहिले खेबै, पहिले खेबै। यहाँ चाइल पर तोरा छोड़ के कतौ जाइत रहै छै, हम यहाँ चाइल पर तू एनाहिते परेशान करै छै, कतौ जाइ छै त आँय तोहर यहाँ छिछा गेलो 7 दिन के, कतौ अबै त लोक शांति से कुछ करे है ना, आँय के पहिले तोरा खरीद दिया। चल गे धनिया कार्तिक नहाई ले कमला काती में। अच्छा। हाँ गे चल गे धनिया कार्तिक नहाई ले कमला काती में। अच्छा। आ सारू जी रास्ता देखत हेतै बिरुआ घाट में। अरे सारू जी रास्ता देखत हेतै बिरुआ घाट में। आइये हाँ। कते नीक लगतै ये, हम जीजाजी से मिलबै, दीदी से मिलबै, आ चुना लाल हेतै हमर बहिन पुतोखरा से मिलबै। आइये आ नहेबै ने बिरवा घाट में कते नीक लगतै। हाँ। आइये एगो बात कहू? की? अहाँ के घरे तऽ कहियो बकरी बियाइया, कहियो भैंसी बियाइया, बाप रे हमेशा से बियाइत रहै छी, हमरा तऽ बुझाइया कहियो अहाँ ने बिया जाय। चुप जाइ छी कमला कात नहाय लए, शुभ बात बजै छी, शुभ शुभ बाजू, बुझलियै? अरे पता है अहाँके? हाँ। बिरवा घाट में कचरी किनबै, बड़ी किनबै, सब खेबै, रंग बिरंग के सामान सब खरीदबै दुनू बहिनी मिल के। हमहूँ सारू भाई से मिलबै, गला में गला भेंट करबै। देखियौ देखियौ या दीदी एते पर छथिन। गाय दीदी मौचा हो ओ मौचा, अले चली के मौचा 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 आय मौचा, तू कते देर लगा देलक आबै में? आय तोला तऽ लाइते फोन कऽ के मैं कहि देने चला, आ तैयो तू एते लेट लगा देलक। की कहै छ बौआ, महींस बिया गेलै उहे में लागि गेलियै ना। हाँ तू महींसे के जल गिलबै में लागल रह। अखन सारू भाई, हाँ, यौ, सारू भाई। और सब ठीक छै? हाँ हाँ सारू भाई सब ठीक छै। की हाल समाचार है यौ सारू भाई? हाल समाचार तऽ हमर ठीक यऽ, अहाँके की छै हाल समाचार? हमरो ठीके है, कन कन महींस में लागल छी कन। ओ आइ गे बहिन सुन तऽ एम्हर तू, आइ गे तू केहन भऽ गेलही गे? ओन्ना के तोरा काल्हि हम फोन कऽ के कहि देलियौ कि बहिन गे तू सबेर सकाल अभिये भोर हरबे में स्नान ध्यान कमला कात में कर लेब, लेकिन नहि महारानी एलै 8 बजे। आँय केहन छै तू? पता हो कार्तिक पूर्णिमा साल में एक बार आबै छै, आ कार्तिक पूर्णिमा में नहेला से ना बड़ धर्म होइ छै। आइ के दिन कोनो गंगा कमला नहाय के चाही, बुझलही? बड़ा धर्म होइ छै। हाँ आ से तू ओते देर कर देलही, कखन से हम तीनू प्राणी एम्हर से ओम्हर ताकि रहल छी, आब अयतै तब अयतै। ई चुना ललवा तते हमरा परेशान करे, मैं गे ई खरीद दे, मैं गे ऊ खरीद दे, आब कथी करिए कह तो तू? हैं की कहियो दीदी, हमरो मन छल भोरे उठ के चलि अयती, मगर केना आउ? 3 गो 4 गो माल जाल है, सानी पानी करिते ओकरा खियाबैत पियाबैत इहे लेट हो जाइ छै, एहिके चलते नहि आबि। देखियौ भैंसियो हमर बिया गेल ओहिमे, की कहै छै हमरा तू गुस्सा नहि हो। हाँ जरा हमरा काम काज चाहिए नहीं, आगे हमरा नहीं काम काज गया, धान तान कटते है हमर, धान तान झराबी के है मनसा हमर वएह द्वार तर तर गुफ रहे, आवेला नहीं माने छलैया, उ तो हम जबरदस्ती क के ललिया, छौरा हमर जीत केलकै तब अइलैया, नहीं तो नहीं आवेला माने छलखिन हम अपनो या। आ तू बात करे छे आँय? आब अइले तऽ चुपचाप रह, चल सब गोटे मिल के स्नान कर लै छी। हां, तऽ चल ना, तऽ तू तक सब बड़ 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 केने छी। हम ही काना बड़बड़ करै छियो। चल चला बा, मोचा, चल। चला। लागे है सबटा बात एते कऽ लेते, साल भरि से नहीं मिलले हैं जे। दीदी, गोर लगै छी अहाँ। अच्छा, नीके रहू पाहुन, नीके रहू। ए मछी गे, गोर लगे छियो। हाँ, खूब खुशी रहा। एते दिन के बाद मिलली है ना, तऽ सबटा बात एते खत्म कऽ लिया। पाहुन, अहाँ तऽ बुझते छी बहिन बहिन के कतबो बतियेबै बात खत्म में नहीं होते। उ अपन घर के, हम अपन घर के, दुनू बहिन अपन अपन घर के बतियेबै, ओहि में दिन पास भऽ जेतै। अरे खिच्चा बतिया ले, हम कखन मेला घुमबै आ कखन हम गाली चलबै? देखी तऽ कते अरे बढ़िया अरे गाली अरे चलबै। नहीं तो अते देर तो नहीं तो कुछ देर और रुक जो, पहले नहाय दे कि अरे पाहुन? पहले कमला कात में स्नान तऽ करे दियो, तकर बाद ना चलू ना स्नान चलू करू ना ना। तऽ। हाँ हाँ। दीदी, चल। चल बेटा, चल चल, तो पहले स्नान करे छी आब। चलो सब देखो छो तो बड़ भीड़ है के रे बउआ। अरे हमरा गाली कली दे दिया। हाँ हाँ, खरीद दे बाप। तू कली दिया। अब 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 कमला स्नान करबै। ओए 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 मैया, हे कमला मैया, मैया हे कमला मैया, कमला मैया में जब तक पानी रहे हो, कमला मैया में जब तक पानी रहे, हमर सैया के तब तक जिंदगानी रहे। मैया हे कमला मैया, मैया हे कमला मैया। कमला मैया, जय हो, जय हो, जय हो। रे बाबू, रे बाबू, आराम से, आराम से, रुक रुक रुक, आराम से पहले। अरे ठंडा नहीं हेतै पानि। अरे अरे, अब ठंडा एले तऽ कनि मनि ठंडा रहबे करतै, ओहिमे कोन बात छै? आइ ठंडी तऽ आबि गेलै ना। सुनू। आगे ढल के चचमा हम नहीं तोरा यार। जल्दीबाजी नहीं करे के छै, रुक। ओनाहिते नहि, पहिले प्रणाम केलियै? हाँ। नहीं, नहीं के लिए। पहिले प्रणाम कर। प्रणाम कर लिया। हाँ। जय हो कमला मैया छथिन ना? जय हो, जय हो कमला मैया, जल्दी जल्दी माफ कर लिया। जय हो कमला मैया, जय हो। हमर से बेटा के हमेशा जिंदगी समांग बनैने रही, सलामत रहे, कहियो कतौ कुछो नहीं हो, जहाँ भी जाए हरदम सलामत रहे, हमेशा सलामत रहे। दाय, चलब हिनका सबके ओतऽ खाड़ करी साइड में। अपना दुनू बहिन स्नान पहिले कर लै छी, तब ई सब अपन कर लेथिन मर्द पुरुष बाद में की। हम दूध ले जाते नहीं है। बाबू तो पप्पा साथे नहाई। हाँ, कमला मैया जय हो। गे बहिन। हाँ गे बहिन। आइ के दिन में कमला में स्नान करे के आनंद कुछ और रहे छै। कते नीक लगे छै ना? हैं? अगर नजदीक में कमला जी रहतथिन तऽ सब दिन स्नान करके कमला जी में सब भोर। दिन पूजा पाठ। जय हो कमला जी, जय हो, जय हो। ले एक बार दुनू काटता। हे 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 हे। 5 बेर। कते नीक लगे छै काय चुना के होते कि हम कखन जाके कोई जमा सबके साथ, ओ छोरा के सबर नहि रहै छै। देखी तऽ अहिले तऽ कते नीक लगै छै, दुनू बहिन साथ स्नान करै छै आ तू छले हा पर आय। एहन दिन फेर आय तऽ अब एक साल के बाद एके बेर। मैया ए गंगा मैया, मैया ए गंगा मैया। मोचा। हाँ बौआ। की सोच रहल छा कहू? अरे हम सोचि रहल छी, हमर महींस बियेलै, तकर जर गिरलै कि नहि गिरलै से सोचि रहल छी। गंगा स्नान कर ले एला, महींस के जल गिरलै कि नहि गिरलै छे? बौआ, गंगा स्नान नहि, कमला स्नान एलियै हन करे ले। उएह जे है कमला स्नान। हाँ। कहलिया के मोछा, एक जुन खैनी ताक न। अरे तोरी सालवा कहि के, खैनी खेबी रे? एक रत्ती को जौ छा, खैनी खेबी? हाँ, कान पकड़ के सीधे ऐठ देबो, हाय। ठोट पकड़ के फेंक देबो कमला धार में। केना कऽ लै छा कहो? केना करै छै? नहि ने गो जौ ते खैनी खेते, बैठ चुपचाप। सारू भाई, अहाँ की करै छी बैठ के यौ? यौ, झाड़ा फिरबै से जगह देख रहल छियै यौ। दूर भैया, अहाँ तेहने छी। कब गंगा कमला स्नान करे ला एली हरकत आ तब जाके अहाँ झाड़ा फिरे के जोगाड़ करा रहल छी। उ चीज रुकै वाला छै यौ कि नहि छै? चुपचाप बैसू, झाड़ा फिरे के जोगाड़ देख रहल है। ये भेल नहायल ये? बस बस, एलहुँ। जल्दी आब, कते देर? आ रहल छी। धरफड़ा गेलै सब गोटे गाय, चैन से स्नानो नहि करऽ दे के दहत। आय चल बहिन चल, नहि तऽ खिसियेबो करतौ। मैं नहा लेलकै, अब हम नहीं हेबै। ओए ओए, जल्दी आ गए। हाँ हाँ, एलो बेटा। ओ, जल्दी आब, हम हूँ नहीं आबो। अच्छा, नहा लिहे, नहा लिहे। जाओ ना सारू भाई, अहाँ नहा लिया ना तऽ। झाड़ा फिरब से जोगाड़ नहि लागल हो। सारू भाई गाड़ के चाप के रखू, चाप के रखू, घर जाब त झाड़ा फिर। से तऽ अपना भरि चपने छियै यौ। दाबि के रखू, दाबि के रखू। आब हमहूँ नहि अबै माय के। अच्छा ठीक छै बेटा, सुनू ने पाहुन, खाइयो अहूँ के कहै छी, जाउ तीनू गोटे एके साथ नहाउ। नहीं नहीं, हम नहीं अखन नहायब। से किया? महीष जे बियाल हन, जब तक जर नहीं खसे त जर के उठा के फेंकबै गाड़बै तकर बादे हम नहेबै, अभी नहीं नहेबै। यौ नहालू ना आयल है, छी तऽ। हम नहीं नहायब। कमला जी आयल छी, सारू नहाय भाई, लए चलि जेबै। अहाँ जाके नहा लिअ। नहीं नहीं, हम नहीं नहायब यौ। अहाँ के की भेल? हिनका जब तऽ तक झाड़ा हमरा लागल है। लगे लाइटिंग न खुलासा है तब तक हम नहीं नहायब। बड़ी देर से बेचारा चल। नाक कटा दही मनसा कहीं जाही त ये नहीं एकर आदत। आई घर से फ्रेश भ के नहीं तो ये अच्छा ठीक है दीदी, अले ये कमला का तऽ नहा ले लेता। अरे जाओ ना, भऽ गेलै, हम तऽ जल छीट लेली ना माथा पर, भऽ गेलै, जाओ ना। माय गे तऽ हम नहा लियौ। अहाँ जा बेटा जा। जो बा नहा ले। बेटा ज्यादा बीच में नहीं जाइए, काते में नहा ला, ठीक छै? हम नहाय छी। हां से त दीदी पूजा कऽ लै छी। गे तुम पूजा पाठ के सामान कहाँ लोने छियै? अरे हम लायल छियै ना। तू लोने छियै? हाँ। अरे तो देर कोन बात के, आ ना बैठे छी। हाँ, दीदी ई पान प्रसाद सात जगह चढ़ा। हाँ सात जगह? हाँ सात बहन छथिन। हो कमला जी सात बहन छथिन ना? हाँ। अच्छा। हिनका पूजा पाठ करे से घर में सुखी संपत्ति होइ छै। ओ हाँ। सही बात। आ स्या बेटा के लोग समांग मांगे छै। हाँ। हमर स्या बेटा हरदम हंसी खुशी रहे। आ जे मांगबू हिनका से पूरा होइ छै। आ गई दीदी, आँय? जेकरा बाल बच्चा नहीं होइ छै से कमला नहाय छै ना, तऽ ओकरा बाल बच्चा होइ छै। हाँ। हाँ। अते शक्ति कमला मैया में। हाँ। दिया के दैया। आ पता है? आय? आ तोरा माने अभी कमला में नहेला आ धिया पुता जे होइ छै बाल बच्चा हाँ। तऽ ओकर मूड़न होइ छै एतऽ। ला। जय हो कमला मैया, जय हो। के ओए ओए। आह, मजा आबि गेलै, मजा आबि गेलै। ए कमला ना के मजा आबि गेलै। आह, बोली के, ओए, ओए, ओए। वाह, आहा, जय हो कमला मैया, जय हो, जय हो, जय हो। और नहेबै। आह, गोदी के बालक बा कमला मैया रखी हा संभार, कमला मैया रखी हा संभार, कमला मैया अइब पूजे बन के सोहागिन हाले साल, कमला मैया अइब पूजे बन के सोहागिन साले साल। जय हो कमला मैया। जय हो कमला मैया, जय हो। बेगा, बे, बेगा, बेगा। अच्छा पाहुन चुना लाल आबि जाइ ना, तकर बाद चलै छियै नहा के आबि जाइ छौड़ा। चुना लाल रे बेटा, चुना लाल रे चुना लाल, चुना लाल कहाँ छै? अच्छा चुना लाल ये बगल में तऽ नहाय छलै काल। ये पाहुन चुना लाल, ये चुना लाल कहाँ छै यौ? चुना लाल रे बेटा, रे चुना लाल कतौ नहि नजर में आबे है। कहाँ छै गे दाइ गे? चुना लाल नहि छै। चुना लाल ये कहाँ चल गेलै चुना लाल ये? रे चुना लाल रे बाबू कहाँ छै रे? हे भगवान, ई छोरा आते तऽ नहाय छलैया, ई कहाँ चल गेलै? कहीं एहन तऽ नहि कि नहा के ऊपर चल गेलै? आय की करू हम, कहीं नहि देखै छियै एम्हर। आय या दीदी, हाँ ये कहाँ चुना लाल हो किमरो? गे बहिन, हाँ। ई छोरा के ऊपर तऽ नहा के चल गेलै। हमरा बुझाइया नहाते नहाते ऊपर चलि गेल होतै। आय की भेल चुना लाल मिलल? नहीं पाहुन कहाँ मिललै, छोरा तऽ ओतै नहाय छलैया। अच्छा ये नहीं आता। ये उ बड़ी बदमाश है, हमरा लगा मेला में फुकना उकना खरीदे ला चलि गेल होत। हमरो तऽ सेहा लगे है, नहा के ऊपर तऽ नहीं चलि गेलै। चलू चलू देखै ने छियै खोजै मेला। छियै, आउ। चलू तऽ। आउ चलू हे देखै भगवान, छियै। तऽ भीड़ भाड़ है, कहाँ हम खोजबै छोरा के? चुना लाल, चुना लाल, चुना लाल, चुना लाल रे, चुना लाल, चुना लाल, हे भगवान, चुना लाल रे, चुना लाल कहाँ छै छोरा, कहाँ छै रे बाबू, रे बौआ रे? हे भगवान, कहाँ जाके खोजिए हम आब एकरा? कहीं नहि देखाइ छै छोरा, कतऽ कतऽ खोजिए। चुना लाल रे छोरा, रे बाबू रे, रे बुआ चुना लाल। हे भगवान, हे कमला भैया, हमर बेटा तो कहीं नहीं मिल रहा है। हम कहाँ खोजिए, कहाँ खोजिए छोरा के? हम की हम करू, हमरा तो कुछ नहीं समझ में आवे है। अरे पूरा मेला खोज लेलिए, कतौ चुना लाल नजर नहीं आ रहा है। कहाँ पता नहीं कतऽ चलि गेलै। खोजलै, एते भीड़ में किन्नी किन्नी नहि खोजलै। खोजलियै। हे भगवान, चुनालाल कतऽ चलि गेलै से नहि छै। हे भगवान, कतऽ चलि गेलै से मिल नहि रहल यऽ। हे, कतऽ चलि गेलै से नहि छै। हे बौआ रे, चुनालाल बौआ, कतऽ छी रे? मिल नहि रहल छै रे बौआ। बाप रे बाप, कतऽ चलि गेलै से नहि छै। हे भोला बाबा, हे भोला बाबा, हमर बच्चा हमरा नहीं मिल रहल ये। ना जान हमर बेटा कहाँ चल गया। हे भोला बाबा, हमरा पर दया करो, हमरा पर दया करो, हमर बेटा कहुना मिल जाए, हमर बेटा मिल जाए। हमरा तो कुछ नहीं सुनाया, कहते हंसी खुशी आयल चलो कमला स्नान कर, असे हमर बेटा पता नहीं कहाँ चल गया। कहाँ कहाँ नहीं खोजलो, कहीं नहीं मिल रहा है। बहुत हम सब की करिए? भोला बाबा, अहाँ तो सबके उद्धार करे छी, हमरा उद्धार करू। दीदी, ई एना करथिन, भोला बाबा के गुहार लगाथिन, कमला मैया के गुहार लगाथिन, हमरा विश्वास है कि जरूर चुनालाल भेट जेते। कमला मैया पर भरोसा है, भोला बाबा पर विश्वास है। एना करू, ई सब गुहार लगाथिन, हम जाइ छियै कन कमला धार में देखै ला। खोज रहे हो बहुत, खोज रहे हो हमर बेटा के, कि अगर हमर बेटा हमरा से जुदा भ जाए तो हम जी नहीं पाएब, जी नहीं पाएब। हमर कलेजा के टुकड़ा है वो। शादी के बाद 12 साल तक धिया पुता हमरा नहीं भेल। यह कमला जी में नहेला तो हमरा धिया पुता भेल जी, जहाँ भेल धिया पुता तो सब हमरा बाजिन बाजिन कहे छला, जहाँ तक कि हमर घर वाला हमरा रखे ला तैयार नहीं। तब जाके उ कमला माय के दिल बेटा आया। आज हमर बेटा हमरा से जुदा भ जाए तो हम जी नहीं पाए, जी नहीं पाए। पाहुन, हमर बेटा के खोजने या, हमर दिल के धड़कन या, हमर जिया के सहारा या, वो जाके खोज ला हमर बेटा के, जो खोज ला। दीदी, ई धीरज राखू, हम जाइ छियै चुनालाल के खोज के लाबै छियै, आबै छियै हम। लायक आयब हमर बेटा के। गई दीदी, एना धीरज होके खन बीते केना होतो? भोला बाबा के गुहार लगा। पत्थरे के भोला यहाँ, पत्थरे करे जियो, पत्थरे के भोला यहाँ, पत्थरे करे जियो, हमरा पे को रति अछि नहीं धरे गियो, हमरा पे को रति अछि नहीं धरे गियो। हे भोला बाबा, तो सबके पुकार सुनै छी, सबके विनती स्वीकार करै छी, हमरो विनती स्वीकार करिए, हमर बेटा के हमरा से मिला दिया। हे भगवान, धार के काते काते खोजलिए, कते दूर तक गेलिए खोजत खोजत, लेकिन कतो चुनालाल नहीं मिले। चुनालाल रे, चुनालाल, हे भगवान, कतो नहीं मिल रहा है चुनालाल, आखिर कतऽ चलि गेलै? हे कमला मैया, एक माय के ओकरा संतान से अहाँ अलग नहीं करियो। अगर एक माय से ओकर संतान अलग भऽ जेतै तऽ ओकर माय कतऽ भऽ के रहतै, कतऽ भऽ के रहतै? हे कमला मैया, कतौ नजर में नहीं आ रहल, आखिर कतऽ चलि गेलै उ? चुनालाल रे, चुनालाल, पता नहीं कतऽ चलि गेलै, नहीं चलि गेलै। चुनालाल रे, चुनालाल, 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 चुनालाल रे बुआ, चुनालाल, बाप रे बाप, उधर ज्यादा पानी पी लेल छै रे। चुनालाल, चुनालाल, हे कमला मैया, हे कमला मैया, चुनालाल मिल गेलै, तोहर महिमा अपरंपार। चुनालाल, चुनालाल, कते तोरा खोजलियो, कते तोरा खोजलियो, आ तू यहाँ पर, यहाँ पर छी। हे कमला मैया, हे कमला मैया, तोरा में बहुत शक्ति छै, सही में तोरा में बहुत शक्ति छै, तोहर महिमा अपरंपार छै कमला मैया, महिमा तोहर अपरंपार छै। चुनालाल, रे बौआ चुनालाल, रे आँख खोलना, आँख खोलना रे बौआ चुनालाल। लगै जादे पानी पी लेलकै। चुनालाल, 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 होश में, होश में छा, होश में छा, होश में छा तू, होश में छा। मौजा, मौजा, बौआ, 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 मौजा, बौआ, बौआ, मौजा, मम्मी। बेटा, बेटा, तोहर माय बहुत कानि रहल छौ, तोहर मौसियो कानि रहल छौ, सब कानि रहल छौ, तोहर बाबुओ कानि रहल छौ, सब मंदिर पर बैसल छौ, तोरा खोजि रहल छौ बेटा, सब खोजि रहल छौ। मौजा, हमरा तऽ केना एलियै हमरा कोनो पता नहि चलैया। अरे तू नहाय छली आ नहाइते नहाइते जब नहीं तोरा हेले आयल छलो तऽ कला बीच में चलि गेली। आँय? लेकिन तू चिंता नहीं कर बेटा, कमला माई के आशीर्वाद से तू बच गेली। हमरा पता है तोरा कमला माई बचल को, कमला माई में बहुत शक्ति छै बेटा। नहीं कर, नहीं कर, तू चल, चल माँ के पास। नहीं कहना, नहीं कहना बउआ। जय कमला भैया, जय कमला महारानी, जय कमलेश्वरी। नहीं कहना बउआ, नहीं कहना, जय कमला मैया। दीदी, गे दीदी, हे भगवान, हमर बहिन खनैत खनैत बेहोश हो गेलै। हे कमलेश्वरी माय, हे भोला बाबा, हमर बहिन बेहोश हो गेलै। हमर बहिन पुतहु अखन तक नहि अलै है। की भेलै नहि भेलै जे कुछ पता नहि चलै। दीदी, हे कमलेश्वरी महारानी, हमरा बहिन पुत के जेना होइए तेना मिल जाए, सही सलामत चलि आए। हे कमलेश्वरी महारानी। दीदी, दीदी, तारू भाई, तारू भाई, देखो हाथ चुना लाल भेट गेलै। दीदी, देखिए हिनकर बेटा आ गेल। दीदी, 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 उठना। मैं उठना, आबि गेलियै, उठना। दीदी, देखना, दीदी, ये तो चुना लाल आबि गेल। मैं मैं दीदी, दीदी, देखी ना, तोर चुना लाल आबि गेल। चुना, चुना। कहाँ चल गेल छले बेटा हमरा छोड़ के? कहाँ चल गेल छले? कहाँ चल गेल छले? ठीक छले बेटा तू? ठीक छ ना के बच्चा हमर? कहाँ चल गेल छले तू? दीदी, ई तऽ कमला मैया के लाख लाख धन्यवाद देथिन। हिनकर बेटा ओहि जन्म से लौटलक हन। हाँ, ओ तऽ बुझियौ कमला धार में डूबि गेल छल। कते खोजलियै, कते खोजलियै, नहि भेटल। तब जाके नदी के कात में कुम्ही पर छल पड़ल। कुम्ही पर? हाँ, होशो में नहीं छल, बेहोश पड़ल छल, पूरा पानी पी लेने छलै। केना केना कऽ के एकरा पेट के दाबली, करेजा के दाबली, तब जाके मुँह से पानी निकललै तऽ ई होश में आयल। बस बहन बस, हम सब बुझि गेलियै। ई सब कमला मैया के चमत्कार से भेलै हँ कि आइ हमर डूबल बेटा वापस चलि आयल। हुनका में शक्ति छै तब ना, अरे हुनका में शक्ति छै तब ना। हर साल कार्तिक पूर्णिमा में लाखक लाख श्रद्धालु स्नान करऽ आबै छै। कमला जी में शक्ति छै तब ना। हे कमलेश्वरी माता, आइ तक तऽ अहाँके सब शक्ति के बारे में बस सुनने छलहुँ हँ, लेकिन आइ अपना आँखि से अहाँके चमत्कारो देख लेलहुँ। कमला माता, चमत्कारो देख लेलहुँ। जय कमलेश्वरी, जय हो कमलेश्वरी, जय हो। प्रेम से बाजू कमला महारानी की। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु, देख लेलिए आइ अहाँ सबके कार्तिक पूर्णिमा के स्नान के वीडियो देखेलहुँ हन। अहाँ सबके हरदम कंप्लेन रहैया कि जे चीज अबै छै पर्व त्योहार ओहि पर जरूर वीडियो बनायल करू, और आइ अहाँ सबके शिकायत दूर कऽ देलहुँ हन। देख लेलिए कमला महारानी के चमत्कार, केना डूबल बच्चा वापस आबि गेलै। अहाँ सब कहबै कि अंधविश्वास के बढ़ावा दऽ रहल छी, लेकिन अंधविश्वास के बढ़ावा दै के हमर सबके कोनो मकसद नहि अइ। हम सब बस अहाँ सबके मनोरंजन के खातिर ई वीडियो बनेलहुँ हन। अपने सब एकरा कोनो दोसर दिशा की ओर कखनो नहि सोचब। दर्शक बंधु, इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके चैनल के अपने सब सब्सक्राइब कऽ लेब। सामा चकेबा भसान के वीडियो भी एहि चैनल पर अपलोड हैत, अपने सब भसान वाला वीडियो काल्हि देखब। और हाँ, एहि तरह के और भी वीडियो हमर सबके जे कमला कात स्नान वाला वीडियो छै या सामा वाला वीडियो अन्य चैनल पर भी रिलीज भेल हन, जेनाकि Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba blog, ई सब चैनल के अपने सब सब्सक्राइब कऽ लेब, लाइक करब और वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करब। Facebook page Maithili comedy Dhorba और चुनालाल कॉमेडी के अपने सब फॉलो करब। इएह के साथ फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।